भद्रक आखुआपदाଠାରେ बन्या आशंका राज्य में लगी रही लघुचाप वर्षा सेपटे केन्दुझर जिला उपरमुंडे लगाण वर्षा लगी रही बैतरणी नदी में बन्या आशंका देखा देछि। भद्रक जिला भंडारीपोखरी जगन्नाथ प्रसाद निकटरे थिबा आखुआपदाଠାରେ आनिकोट निकटरे विपद संकेत देछि बैतरणी किंतु वर्तमान सुधा बैतरणी नदी में आखुआपदाଠାରେ जलस्तर वृद्धि पाइबारे लागिछि। आखुआपदाଠାରେ विपद संकेत 17.83 थिबा बेले सकाळ 12टा सुधा 17.72 जल प्रवाहित होछि। जलस्तर उपरतल होउथिबा बेले उपरमुंडर मेघर परिमाण अनुसार आखुआपदाଠାରେ सामान्य विपद संकेत छुईपारे बोली वर्षा जल अनुमान करा जाउछि। ब्यूरो रिपोर्ट सिटी खबर भद्रक।